ने से अपना सबके बड़ मार खीबे है। चल आइ ओकरे मार खिबै छी। ललिया दीदी यहाँ भोज है, कहबे रे झूठा की हाँ, से चल, भोज है। चल, ललिया चल, दीदी चल, के मार खिया देबो ओकरे। चल चल। सीताराम बाबा, सीताराम। भोज है ललिया दीदी यहाँ। नौतन दिया के हमरा सबके मार छले, कहलकै कि बाबा के दऽ दियौ, तऽ हम ही कह देलियै। तऽ जाइ छियै भोज खाय, चलू ना। भोज छै ललिया के घरे? झूठ तऽ नहि बजै छी तू सब? हमरा सबके ललिया दीदी कहलकै कनि ओकरो दऽ दे बाबो के। हमरो नहि देबे ला कहलियौ। अच्छा ठीक छै, तू सब जा, हम आबै छियै। हाँ चल, जल्दी झूठ नहि बजै छी ना? बाबा, जल्दी आउ ना। आ झूठ बोलबी तऽ देखै छी पंडा से सबके ससा दे मार के। ना बाबा, तू सब चुप छियै। सबटा के गोड़ तोड़ दे मार के अगर झूठ बोल देलियै तऽ। जा जा, तू सब जा, हम आबै छी। जाइ छै ललिया के घरे भोज छै तऽ पहिले तऽ झगड़ा पानी हम सब तऽ चलै छलियै, तऽ कहियो तऽ हम सबके तऽ न्योत नहि दै छलियै। बुझा छै गाँव समाज छै, लोक सब ओकरा बुझेलियै समझेलियै, ताहि दुआरे न्योत देले जाइ छी। हमहूँ खा लेबै भोज। आ भोज के छोड़ैवला छै? बहुत दिनके बाद ओकर घरमे भोज छै, जाइ छै। बाप रे बाप। कहाँ गेलियै ये? की कहै छी? ई अपना माय के कहलकै पैसा दिया। देखियौ तऽ बाप रे, दुनिया एते पैसा एकर लेले है, ताहि के टेंशन नहीं छै, लेकिन हम महतारी बाप 5000 रुपया लेले से सब दिन मन से हमरा अरे तऽ काम है ना, तऽ ओकरो समय पर चला देलियै तऽ दने होतै। आब हमरा अपने जरूरी है पैसा के। दैये देत कि नहीं देत? देत, कहिया देतै? हमर का अथी गरज खत्म भऽ जाए तब। गरज खत्म भऽ बाप रे बाप, की भेलै रामचंद्र बौआ? खत्म भए गेलै की? कथी खत्म भऽ गेलै? दियौ ना जल्दी, लाबऽ ना तऽ। कथी की दियै? मांगै छै? लाबऽ लाबऽ जल्दी, लाबऽ, बहुत लेट हो गेल, हमरो जाइके है। ई कुछो कहने है देवे ले? है हम एकरा घर से झगड़ा भेल छी, हमरा नहीं। तो वह तऽ बात हमहूँ कहै छियै। कथी मांगलखिन है काका? ओ अथी खाना। खान खाना। ओ बौआ सब जाके हमरा कहि के एलियै कि जे ललिया के घरे भोज है, ते दुआरे न्योत दे के एलियै, तऽ हम लोटा लेके एलियै खाना खावे हमरा घरे भोज? हाँ। हाँ? देखलियै घर तर निपल है तऽ हमरा लगलै। तऽ हमरा घर से मुदाई मुदाईपन तऽ कैलही छल ना। हम सोचै छल हंडा चढ़ेले छथिन जे हमर सैह मर जाय, हमर ससुर मर जाय। आँय? कथी भए गेलै? झगड़ा भेल छै तऽ झगड़ा कहै छै, इते से नहीं दुश्मन बन के रहत, एते माथा पर तांडव नहीं करथू। तऽ हम के अपने से एलियै, आब खबर भेजलियै तब ने हम एलहुँ। ककरो घरे कटियारी के छठियारी के भोज खा चल जैथिन। सुनू ना, चुप। दुश्मन या मुदाईपन छै तऽ बूढ़ सूढ़ है, तू सने कोने गेल हन? अरे हम केना से निकले, एते दिन से आयल छलियै बेटा तोरा के बियाह करै छी जे हम तोरा भोज खियैयो हम? एते दिन से तोर घर में तब थूक फेकेला नहीं आयल छलियै, तोरा पता क्या छौ? थूक फेकातन? क्या थूक फेकातन? तोरा घर में के थूक फेकेला हमरा? तोरा घर में हक जा छै बहुत पोता। ए, चल ले देखियो, देखियो, हाँ? भोज खाए ले। देखियो, देखियो, हमर लोटा भोज फेंक खाए ले, देले। हाँ। जे तो अपना कथी कन्या बना के निकल समझा हटा दियो। से। कन्या के समझा तऽ दियो। तू पागल भऽ गेल हन? तोरा के कहल कनिया? हम पागल भए गेलै? ओ नोत पठेलियै तब ना हम एलियै, अपना ना, ने कहलियै। हिनका न्योत पठा देलियै ने। 8-10 गो बौआ जाके हमरा कहलो जे बाबा यो आज ललिया के घरे भोज है, आ झूठ चलो। नहीं बाजत। हम हमरा झूठ- घर में भोजे नहीं छै जे कोनो न्योत देतै। हाँ, हाँ? हाँ। आ धिया पुता के रोआ न्योत छै, बूढ़ बच्चा नीक नहीं होतौ, नीक नहीं होतौ। नहीं मानियो, बुझा हाँ? लियै। अपना घर से एना छी एकरा, अपना घर से एना छी आ जला हम फटी तो तोरा घर में तो थूक फेकेला कि हगेला नहीं आती हो, लेकिन नोत चल गेलै ते द्वारे मार वो हागला नहीं आबे हम तोरा ये। सीधनी सीधा बोले के तोरा मोछ पर हाइक देबो। सुनू ना। देखियो तोरा देखियो मोछ पर हाइक देखियो। देबो। सुनू जाहि ना। जगह नाच करै हमरा बुझाइ बुढ़बा चिढ़बे लेल आयल हन अपना सबके। छिड़वेला नहीं एलियो। कोनो बात छै एकरा अंगना में? हमरा बुझलियै जे आब दुश्मनी ठंडा भए गेलै होते, हाँ। कहाँ समाज बुझा देले होते, तब न्योत पठा देले होते, तब ना हम एलियै। नहीं तो तोर घर में ए, तोर हमरा तऽ बाउंड्री महीष के के बाहर करेंट छियै। लगा के मार देले, उ दुश्मनी अखन तक रखना ही छियौ। हाँ। छोरा वाला छियौ। आ वो तोरा तोरा- से केस कट्टा छोरा ने छौ बोहक पोता। निकल निकल, भोज खाए ले। हां, अखन तोरा जुतियाबै नै छियौ से कम करै छियौ। निकल एतऽ। देखियो मनसा निकल ले। तोरा कहियो खिया सकै छौ? मौका छै। जो यहाँ से। नोट दे, नोट दे के तब बेइज्जती करबे छी ना तू? देखो, नोट देलकौ, देख। पंचायती बैठबो कल, न्योत कल पंचायती देलियौ ना, बैठबो। न्योत देलियौ त मुंह में हक दै छियौ। हाँ हाँ, मुंह में हक दै छियौ। देखियो। जो जो जो। कल हम पंचायती बैठबो। तू सब नोट दे के बेइज्जती करली हमर। पंचायती लोटा के नहीं गेले करै हमर, नोट दे के बेइज्जती करा देली तू सब। भोज खाए अबै छै एकरा बोहक पोता रे। के कहल के हैं, भोज है? झूठा के ई कम अहाँके कहियो नहीं बात, तू सबके घर में हम परछाई तक नहीं हाँ, होते। कल पंचायती बैठेबो तू सबके। हाँ, हाँ, कल के कल दोनों के पंचायती बैठेबो। नोट दे के बेइज्जती कर ली तू ना? हाँ, हां, बेइज्जत करके बदलिए घर में नोट दे के बुला के। ये तू इज्जत आइ के ककरो भोज लेबही? देलिए बेनवत के इज्जत ककरो लेबही? बिना भोज कल के चलि भेजो, एबही? कल भेजो तू चला तो सबके। यहाँ से। गेलक तो यहाँ से। कल तो तू सबके पंचायती में सब मारे तुम्हारे सरिया ये देबा खनी। आ ये ये कहता हमरा ई नहीं बुझाल जे ई भोजे खाए किया अलैया। हमरा बुझाइए कि जे जानै छै से गांव जवार तऽ सब ने जानै छै कि अपना जहिया से महींस के करेंट लगलै आ मरि गेलै। हाँ, एकरे तहिया से- चक्कर में मरल। हाँ हाँ, तहिया से सब दुनिया के लोग जानै छै, भर गांव के लोग जानै छै जे ओकरा से हमरा दुश्मनी है की। हाँ। हमरा बुझाइए एकरा कोनो चिसकावल आ से एकरा खोते कहि देने कि ओकरा तरफ झगड़ा होता भोज छै। हाँ, अपना से बोला भुक्की बंद है। हाँ। तो उ सब अपन किच किच आवे लेल एकरा कहि देलकै होत, वही से अले लोटा लऽ कऽ कि जे जा दियौ। भोज खाय। जा दियौ, हटाउ। आउ जल्दी हाथ से। आबै छी हम आधा घंटा में। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई और बेल आइकन के भी दबा।